मिथिला लोक फाउंडेशन अपने से अपील कर रहल अछि, सौराठ सभा के विचार विमर्शक केंद्र बनाबी। नमस्कार, हमर नाम कमलकांत झा अछि। मधेपुर थानामे चुन्नी गाँवके रहैवला छी। हम वर्तमानमे दिल्ली हाईकोर्ट व सुप्रीम कोर्टमे एक वकीलके रूपमे प्रैक्टिस कऽ रहल छी। आइ हम अहाँ सबसँ निवेदन करैके लेल प्रस्तुत भेलहुँ अछि कि 25 जूनसँ सौराठ सभा लागैवला छै और अपने सब अधिक अधिक संख्यामे आबि कऽ ओहि सभामे होइवला कार्यक्रमके सफल बनबियै। अपने सब नीक जकाँ जनैत छियै जे सौराठ सभाके महत्व हमरा सबके बचपनसँ सुनाओल गेल, सिखाओल गेल। की बात छलै सौराठ सभाके बारेमे सबटा जनैत छियै, लेकिन कालान्तरमे सौराठ सभाके महत्व कम होइत गेलै। तकर कारण जे हमसब मिथिला छोड़ि छोड़ि कऽ नीक नीक शहरमे आबि कऽ बैसि गेलियै आओर मिथिला तरफ ध्यान देनाइ बन्द कऽ देलियै। सौराठ सभा हमेशासँ विचार विमर्शक विषय रहल हमरा लेल, कारण कि सौराठ सभामे जे व्यवस्था छलै ओहि समयमे, जखन यातायातके सुविधा नहि छलै, लोकके गाम गाम जाकऽ बरके तलाश करऽ पड़ै छलै, ओहि समयमे एकठाम सब बर व हुनकर परिचय भेट जाइ छलै तऽ ओहिसँ लाभ भेटै छलै लोकके आओर लोकके गाम गाम भटकऽ नहि पड़ैत छलै। एहि सम्बन्धमे आइके डेटमे जे हम किछु गोटा मिथिलामे जाय सौराठ सभामे कार्यक्रमके आयोजन करी, सौराठ सभामे उपस्थित भऽ कऽ ओहिठाम बेसीसँ बेसी कन्यादानक बात होइ आओर ओकर फेरसँ बिसरल बिगड़ल महत्व फेरसँ जागि जाय, एहि बारेमे हमसब ओहिठाम विचार करब। तैँ अहाँ सबसँ हमर अपील जे ज्यादेसँ ज्यादे संख्यामे हमसब सौराठ सभा पहुँची आ कार्यक्रमके सफल बनाबी। धन्यवाद। मिथिला लोक फाउंडेशन अपने से अपील कर रहल अछि, सौराठ सभा के विचार विमर्शक केंद्र बनाबी। सुझाव सहायतार्थ संपर्क नंबर अइ 01122512220।